मैं गे गे मैं गे रामलाल घोड़ा लऽ के दुई धान ने नहीं आ या कभी ये घोड़ा किनली रे हाँ हमरा डर होइया बाप रे बाप दुई धान ने नहीं यार त मुंह देखे नहीं पहिले लिया। देखबै तब ने हल्ला ये नहि दिखा भाई कते सी घोड़ा यार लगे ये आब तो हम घोड़ा पर चढ़ के मेला खेला जेबै अरे घोड़ा पर हाँ, चढ़े देखने वाली हाँ। छोड़ी देखी पहिने दुई धान पहिले ला ना धान लाबै हम जाइ छियै दरबर जाकर जो भाई ये लोग दुई धान नहीं आया था ये तो हाँ गाड़ी अगाड़ी में नहीं यो हाँ, हाँ। मारते तो मारे छे अपन घोड़ा जे भी अरे गए छे मारते ई गिरहत नहीं भेलो घोड़ा महाराज ई गिरहत नहीं भेलो चुमा लियो देख मेरा यो हमरा डरे छै हम ए डर कथी के तेरे नहीं यो बढ़िया यो नहीं लेकिन है बड़ी नीक घोड़ा यो यो कते नीक लगै बड़ी छै बढ़िया हां बड़ नीक लगै यो एक बेर गोड़ लगली नहीं लात धो देते तो हे लात दे जे हम छियै ना अहाँ छियै हाँ जय हो घोड़ा महाराज टेंशन नहीं लिए रहो हाँ हाँ जो ना दुई धान में का हला दही ना मेघ आबै छै मेघ दुई धान यो ना बढ़िया हाँ बहुत नीक ये कते सुंदर ये देखे अहाँ से नीक छै ना हाँ यो हमरो से नीक। सुनू ना हमरा एगो चढ़ा के मेला ना ना जेबै ना अहें खातिर तऽ किनलियै यौ ए, हमरे खातिर कीन देलियै यो कहलियै हम आ हमर डार्लिंग हाँ घोड़सवार करबै हाँ आ एहिठिना से लऽ कऽ दरभंगा निर्मली पटना हाँ खाली घोड़ा से जेबै आ जे रोड दऽ कऽ जाइत रहबै से रोड दऽ कऽ लोक सब कहतै हीरो हीरोइन आबि रहल छै मिथिलांचल के हीरो हीरोइन सच भैया सच्चे दीदी गे दीदी हाँ। कते नीक घोड़ा जा। छै गे मैं छी गे ये my आबू ने ये भले पकड़ू तऽ नहि मारे छै अपन संतानी घोड़ा छै बाप रे बाप अननिया यौ ई कथी चिबा अरे सोना के डालाबा में हरियर दूबी धान हे सोना के डालाबा में हरियर दूबी धान हे इतना चुमाबै घोड़ा के इतना आशीष हे गए मामी गए गए मामी हाँ लोटा ले एकरा एकरा दे लोटा टांग धुआ दू कनि पानि धोअ पड़तै ने। मामी एकरा एकरा बनिया धुआबऽ पड़तै ना हाँ जा हमरा दुआर वो पर अपना धारि करे दिहऽ। दू धान दही हेतै हमहूँ दऽ दै छियै ये माय केना के गए दै छै दू धान दही ने बुढ़िया गए केना के दह दै न छै ये माय एना के घुमा के दह न पानि जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे जेहने किशोरी मोरी ओए रा चुप रा तेहने किशोर रे जिया हे घोड़ा घोड़ी हमरा दुआर पर लाख बरिस रे जाइ ह घोड़ा घोड़ी हमर दरवाजा हमार रे धारि जेतै अपना दुआर पर अरे हट घोड़ा एलै हे तऽ अब पानि बना दे दियौ। अब बना दे मैं या बाप रे हमरा कते लव करी जे जे कनिया ये हाँ यौ नीक से बान्हि देब की ना तन भागि जायब अरे सोटा पकड़ कि दियो एक बेर नहीं यौ ई, एता यो एता अपना आर गाबरे एक बेर सेल्फी खींचेबे त यो नहीं हाँ नहीं खींचो करै छै मोबाइल कहाँ लऽ के अरे एलियै ने छी गे गो कोना मरे ले चल जाइ छै गो माँ ये मोबाइल लेने ये नहीं ना हैया ले अगदन खड़ा हो ले लियो कता हमरा खूर ये ना ना किछो कह ये दे तो ना ना माई बा बीचे में साइड में रहबै। हाँ, ले लियो। एतने चुमाबै दुल्हा के एतने आशीष रे मुँह धोबा जाइ छौ हाँ एने में एना का मुँह दही ना गए करी की भी गए हाँ रे अरे बाप रे बाप मेघो कूट लगे ये कूट घोड़ा के आबै छौ ना हाँ घोड़ो के आबै छै ने घोड़ो के ले ना अरे एक बेर आइयो घोड़ा के मुंह पकड़ के खींचबै छी। जाओ घोड़ा मारता नहीं। नहीं नहीं मारते। मारते। नहीं मारे। आ से डर राखबो तऽ आब खियाबो एते खाना पकड़, के एते दुआर पर पकड़। एलै। हमरा डर है। डर कथी के दे यार, अपन घोड़ा छै, कोनो पराया के घोड़ा छै? हमर ई लक्ष्मीनिया छी। हाँ। मैं गे ई सब आवत है ने कनि बढ़िया रे। हाँ, ले छोड़ दे आब ले। आँखि और आवत है रे, मुँह ले। कते नीक छै, कते नीक छै गा मुँह। हमरा के मुंह के मरि जे। अरे बाप कते रे नीक हमरा दुआर पर घोड़ा आइ गेलै, हे भगवान। जेने हमर कनिया के मुंह तेने हमरा घोड़ा के मुंह, आ जेने हमरा घोड़ा के मुंह सुंदर तेने हमरा कनिया के मुंह सुंदर। घोड़े जो खाली यौ हमर मुंह घोड़े के मुंह जोखा छै, अहाँ कहै छियै घोड़े के मुंह। से नहि कह। ओए तरी जोश पके आ गेलै तऽ। कहलकै चिकन जे ओए तऽ खुशी से हम गद गद छी, हमरा तऽ मन होइ छै खुशी से की बाजतै नहि बाजतै एकर तकर कोनो ठीक नहि छै। मैं गे आब घोड़ा आन लियो। हाँ। 10 मुहूर्त ध्यान क्या दे। ध्यान तऽ करबै। हाँ। आ 8 बजे तक ये सुतल रहै छी। आब घोड़ा के गुंडा दिअ पड़तै, कुट्टी दिअ पड़तै, घास दिअ पड़तै, तब ने माछी पीछे से ओहन देह रहता। कथी ला घोड़ा कीन के आनलियै से बुझली? कथी ला? कनिया के देह मोट भए गेल छै, भोरे उठते हाँ। आ घोड़ा के गुंडा घास आरू खियेते जे एकर देह सटकते। मेन हमर फिगर है यार। हमरा डर है, हम असगरे नहीं जाब दै। आ हमरा होइ न। हां हां रहबै तब। नहि बुझल, सब मिला जुल का करबै कनिया है, घोड़ा के सेवन मारे। अच्छा ले भेलै। अजिया हे दुल्हा दुल्हिना अल्लाह के बरी सरे। जीवी है हमर घोड़ा लाख बरिस ये। यौ चिकन छै यौ देखो। बढ़िया छै। अरे बाप रे, हम यौ केस एकर बाबरी देखो ने। मुँह कते देखी। ठीक छै। हाँ, जेने केस अहाँके काला। यौ हमरा पर कोई लऽ जाइ छै यौ? कह से नहि ने कहै छौ। कह तऽ ककरा पर जेबै? मैं के किछो कहबै से हेतै ने। चल ना, एकरा एलै पेड़ा में थाकल छै, कखनी हाकली फेर खाइयो ले दिया पड़तै एकरा। ओ चल आब गुंडा लगिएबै आब। अरे बाप रे बाप। गोर लगै छै बाप रे, आइ तऽ ई खुशी सँ गद गद छै रे। घोड़ा एलै तऽ ई हाथियो ने दुआरि पर ले आने, कोनो ठीक न छै। रामलाल छी।